नमस्कार, स्वागत छै कार्यक्रम रियलिटी चेक में। सार्वजनिक सरोकारक निकाय आ स्थानक रियलिटी की छै, ओतुका रियल अवस्था आ व्यवस्था केहन छै, नीक छै कि बेजाय, इहे रियल अवस्था प्रस्तुत कऽ सरोकारवाला के खबरदारी करबाक हमर सभक लक्ष्य आ गंतव्य। कार्यक्रम रियलिटी चेक में महोत्तरी के पिपरा गांवपालिका के दोसर एक भ्रष्टाचार घटना के पर्दाफाश भेल छै। पिपरा गांवपालिका वडा नंबर 3 लेल खरीद कयल गेल कल सब नहि धसाओल गेल स्थानीयवासी के आरोप अछि। किछु ठाम में धसाओल गेल कल सेहो सार्वजनिक नहि भऽ कऽ निजी प्रयोजन के लेल गाड़ल गेल छै। अतबे नहि, बाढ़ि पीड़ित के लेल आयल राहत सेहो दलीय आस्था के आधार में वितरण भऽ रहल स्थानीयवासी के आरोप छै। की छै तऽ पिपरा गांवपालिका वडा नंबर 3 के रियलिटी। पिपरा गांवपालिका वार्ड 3 के वाडा कार्यालय के रियलिटी की छै, एतऽ के वास्तविक अवस्था कथी छै, कोन तरह काम भऽ रहल छै, कर्मचारी कोन तरह अबै जाइ छै वा एतऽ की अवस्था छै, से अखन हमसब देखऽ जा रहल छी। सबसँ पहिले तऽ ई देख सकै छी जे वाडा कार्यालय छै, लेकिन एतऽ कोनो बोर्ड नहि देख रहल छी हमसब। पिपरा गांवपालिका वार्ड 3 के वाडा कार्यालय में एतऽ युवा सब हमरा सबके नजर आबि रहल अछि। दर्शक मित्र, ई देख सकै छी वाडा कार्यालय के एतऽ खास कऽ कऽ दूगो रूम छै, जे एहि साइड आ एहि साइड। तऽ एगो एगो रूम ई छै, एहि रूमके अवस्था अपने देख सकि रहल छी जे वाडा कार्यालय छै, लेकिन अपनेके वाडा कार्यालयमे आदमी कोनो भी आदमी नहि छै। कहल जाय तऽ जे छै से एक आदमी मात्र छै। तकर बाद हमसब दोसरो रूमके अवस्था देखऽ जा रहल छी। दर्शक मित्र, ई जे देख सकै छियै किशोरी साह वाडा अध्यक्ष, खास कऽ कऽ वाडा अध्यक्षके रूम कहबै तऽ ई छै। हुनकर एतऽ बोर्ड सेहो किशोरी साह वाडा अध्यक्ष, लेकिन खाली छै ऑफिस। 12:45 भऽ गेलै, लेकिन अखन धरि कार्यालयमे कोइ भी कर्मचारी नहि छै, कार्यालय खुला छै, से अवस्था छै। एतऽके युवा सबसँ आब बातचीत हमसब करब। कथी समस्या है कार्यालयके, मुख्य समस्या कथी छै? एहिमे भऽ गेलै गाँववला सब किछु पूछपाछ नहि करै छै। टोल हमरा टोल सबसँ 3 नम्बर वार्डसँ आ कई गो कल अबै छै, की अबै छै नहि अबै छै, तहूके नहि किछु जानकारी रहै छै। अपने मनसँ सब किछु कऽ लै छी सब। वाडा कार्यालय जे छै से एतऽके आदमीसँ नहि पूछि कऽ अपना जे मन होइ छै से करि रहल। हँ है ने, तऽ अहाँ कले ले लियै एग्जाम्पलके लागि एगो, ओना तऽ छै अनेक रङ्गके मुद्दा छै, लेकिन विशेष रूपसँ कहल जाय तऽ कलेके एगो बात कयल जाय अपने। तऽ अहाँ 15 गो लेलियै कि 13 गो लेलियै कि 27 गो लेलियै कि 20 गो लेलियै कि 25 गो लेलियै, अहाँ लेलियै तऽ ओ खासके कोन कामके लागि अहाँ लेलियै? ओ अहाँ सार्वजनिक सम्पत्ति ठाउँ सार्वजनिक ठाउँपर गड़ाबैके लागि लेलियै कि अहाँ गरीब जनताके लागि लेलियै कि है ने, कि मतलब एगो धनी या सम्पन्न फैमिलीके लागि अहाँ लेलियै कि? तऽ ओ चीज हमरा सबके एगो खोज तलाश करैके एगो मतलब कहीं ने कहीं से हमरा सबके युवा साथी सबके मतलब एगो जागरूक मन भेल। अपना टोलामे जे मानि लिअ कल एलै तऽ ई अपना टोलामे गाड़ने गाड़ने अछि कि नहि गाड़ने? नहि गड़ायल। नहि गाड़ने छै। टोलामे नहि गड़ायल, यानी कि दोसर जगह केकरो प्राइवेट जमीनमे पर्सनल ओ गाड़ि देने छै। हमरा सबके देखैमे शिकायत अभी एगो टॉयलेटके चौकपर है ने, कलके, एहि सबके शिकायत बहुते आबै छै। जे वाडा कार्यालय एगो टॉयलेट कल ई सब जे छै से निर्माण नहि करा नहि करा रहल छै। आ ई कल जे आयल छलै अखन जे कल, से कल कतऽ गेलै? वार्डमे गड़ेलै कि नहि गड़ेलै? जी नहि गड़लै अभी तक। नहि गड़ेलै, लेकिन ओ कल प्राइवेट प्रॉपर्टीमे गेलै। लोक सब जी जी घर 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 जी, हम अपनेके आदमी छी तऽ अपनेके हम दऽ देली। तेहन किसिमसँ भेलै। एहन कोनो अहाँ सबके जानकारी होइ जाहिमे दऽ देने छै ई सब कल? जी जेना जानकारी तऽ बहुत। वार्ड अध्यक्ष अपने जमीनमे गड़ै नहि कल। अपना जमीन? हाँ, अपने जमीन में गड़वा के घेरा लगवा के ओहिमे साग सब्जी उपजा के खा रहल है। खा रहल। हाँ। वार्ड 3 के वाडा कार्यालय के वास्तव में एतऽ के स्थानीय युवा सबके जे शिकायत छै से शिकायत के बारे में बात करऽ ला वाडा अध्यक्ष के बजेली। उ राहत बांटऽ के काम के नाम कहने छथिन। एतऽ ओहि संबंध में बात करऽ के लेल पिपरे गांवपालिका के जे छै पिपरा गांवपालिका में खास गेल छथिन, तऽ उ आबि रहल छथिन। हमसब इंतजार करब उ कते जल्दी आबि रहल छथिन। एहि वार्ड 3 के वाडा सदस्य छथिन, उनकासँ अभी एलखिन हँ, उनकासँ हमसब पूछऽ जानऽ चाहबै एहि वाडा कार्यालय के कथी रियलिटी छै। दीदी की नाम भेलै? अनिता देवी, अनिता देवी यादव। ई वार्ड 3 3 के वार्ड सदस्य भेली। जी जी। दीदी ई कार्यालय में कथी छै, मतलब एतऽ अहाँके काम करऽ में कोनो अहाँके मतलब केहन महसूस भऽ रहल है समस्या? नहि हमरा, हम तऽ की कहै छै, हमरा ई जनता मत दऽ के जीतै नहि, हमर जनता जते खुश रहतै ओते हम खुश रहबै। आब जनताके की क्रोध है से हम नहि जानै छी कि। हाँ। हमर नाम जागो देवी, 3 नंबर वार्ड के महिला सदस्य। हमरा सबके वार्ड ने सर देखियौ, हम सब विकास 2 साल ने बड केलिए, बुझल गेलै, गली गली खोज के करै छियै, एहि सबने शिकायत नहि है। वार्ड अध्यक्ष पर हम सब भर्ती रहबे करै छियै। आब जे जे डिस्टर्ब हेतै एते कहै छी, हमरा जनता के मत से जीत के आयल छी, हमरा जनता के दुख नहि होइके चाही। वार्ड 3 के जे महिला सब छथिन अपना से सब एलखिन, एतऽ के समस्या खास कऽ के दीदी एतऽ कथी समस्या अहाँ सबके? कथी समस्या है? समस्या है रोड पर लोग पानि पिए जाइ है, लोग के घरे घरे कल नहीं दै है, लोग के कल छले जे बड़ निधान है तकरा लागी छले, सब पंच अपना अपना घर में कल गाड़ि लेलकै। ई मतलब वार्ड कार्यालय के में जे कल आयल छले से कल अपना अपना घर में? हाँ हाँ, वहे कल दै टोला के लोग सुन, टोला के लोग कहे हमरा बोले बड़ चिकन हमरा केहू नहीं कथू दै है, टोले के लोग के चिन्है है, अरे के पंच सुन नहीं चिन्है है। दीदी ई कथी कहै छी से मतलब आदमी के नहीं चिन्है है केहू, कथू नहीं दै है, किछु नहीं, किछु। कोन टोल में घर भेलै? ई शिव चौक पर, शिव चौक पर, शिव, हाँ यही शिव चौक में। सब कल सब जे आयल छलै अखन से अहाँ सबके मतलब नहीं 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 देलकै, नहीं देलकै। आदमी सब हमरा सबके नहीं सोहाइया, कई आदमी ओहि टोला के नहीं सोहाइया, बालू निमन वातावरण है, बालू नहीं सोहाइया। टोला के लोक बालू राजा है, ई टोला ने नहीं कथू भेटतै से कहै है वार्ड अध्यक्ष कहै छै। हाँ हमरा सबके बहुत सामान नौसावला सब कुछ नहीं मिलल है, कुछ नहीं, कुछ नहीं, पोरको दार दहार कुछ नहीं मिलल, क्यों दहार से नहीं कथू देलक है। लिख लिख के लागल केकरो कोई नहीं देलकै, सब अपना अपना घर में धा लेलकै। पल्ली आयल छलै, कल आयल छलै, हमरा सुन के नहीं जे लिख लिख के लऽ जाइ है तऽ कैला लऽ जाइ है, नहीं देती तऽ लिख के कैला लऽ जाइ है, कोन जरूरी लिख के? आँय लिख के लऽ जाइ है ताहिके बाद नहीं दैया, लिख के लऽ जाइ आदमी आदमी पीछू के सामान नहीं दैया। दहार आबै छै, हमरा सबके घर में पानी ढुकैया, हमरा सबके बाल बच्चा वार्ड दिस से कोनो मतलब सहयोग मिललै? कुछ नहीं। ओ साफे कहै छै जे टोला वाला हमरा वोटे नहीं देना, तऽ आब वोट अतै दिए मांगा तऽ खपरी लऽ कऽ मारबै। धन्यवाद। लऽ कऽ मारबै जते ओ सब कहलकै या हम सब वोट देलियै या, आ हमरा जनता के बेच कऽ ओ सब खा रहल है, जनता के बेच कऽ खाइ छै, जनता के बेचै छै या ओ सब लाबै छै अपना अपना बकरा कऽ लै छै। हम सब अपने जीतली, अपने केना जीत गेलियै? अहाँ अपने जीत गेलियै, हम सब अहाँ सुन के नेता बनेनी। कथू से नहीं सहूलियत टोला में करै है, केतनो हमरा सुन के कोनो चीज भेल है परिश्रम तऽ किछु से नहीं सहूलियत करै है। पहिने धिया पुता के पैसा भेटै छलै 3000, 4000, 5000, आब दै 1600 तऽ केकरो 600। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से पिपरा गाँवपालिका वार्ड 3 के वार्ड कार्यालय में कोन तरह एतऽ के स्थानीयवासी सब वार्ड के काम से असंतुष्ट भऽ कऽ सब आदमी एतऽ के स्थानीय युवा महिला जे असंतुष्ट छथिन वार्ड के काम से आ वार्ड के काम प्रति असंतुष्ट छथिन, आक्रोशित छथिन, से आदमी सब एहिठमन आबि गेल छथिन, अखन जुटि गेल छथिन। आ एगो ई कल वाला बारे में जे सुन रहल छी, कल वाले में सब अपना अपना बाँटि लेने है, अपने में बाँटि लेने, बाँटि लेने है जनता के। 20 गो कल है, कोई है गड़ायल से देखा न तऽ कहू एकोटा 20 गो कल आयल छलै, 20 गो कल छलै आयल, एको गो कहूँ नहि है, कतौ नहि छै। सर कल कल देखियौ जनता सब पानी बगैर छटपटाइ छै, देखियौ एते टाके चौक है, एकोटा कल है कहूँ, देखियौ गाबी सबके कल है ओहो बिगड़ले है। ई जे कल जे आयल छलै 20 गो से कथी? 20 गो कल के हमरा सबके था है नहीं, कहाँ लगेली कहाँ लगेली, ई सब पैसा लऽ लेले है कल के, कल के बेच देलकै, बेच दोसर ठाम, हाँ तरह तरह गायब कऽ देने। अभी जे एते जनता आयल है ताकि रहल है आ पैरा ताकि रहल है, कल लागिया कल नहीं दै छै, कहै छै तो सब कल लखे कथी करबै, सार्वजनिक जमीन कोइ हो। आब देखियौ सब सार्वजनिक जमीन है कि नहीं है। रियलिटी चेक में आब समय भेल ब्रेक के, ब्रेक बाद महोत्तरी के पिपरा गाँवपालिका वार्ड नंबर 3 के और रियलिटी लके आयब। ब्रेक बाद कार्यक्रम रियलिटी चेक में स्वागत है। पिपरा गांवपालिका के वड़ा नंबर 3 में बाढ़ पीड़ित के लेल राहत राजनीतिक आस्था के आधार में मात्र देल जा रहल अछि। दोसर दिस कहल जतेक संख्या में कल नहि गाड़ि कऽ भ्रष्टाचार कयल गेल स्थानीयवासी के आरोप अछि। वास्तव में कल कतऽ गाड़ल छै तऽ एहि विषय में की कहि रहल छै वडा अध्यक्ष। दर्शक मित्र, ई देखली जे पिपरा गाउँपालिका के वार्ड 3 के स्थानीयवासी सबके जे समस्या छै से समस्या अब वार्डा कार्यालय के जे वार्ड अध्यक्ष छै उनका से हमसब बातचीत करऽ जा रहल छी। ओ तऽ बाहर छलखिन लेकिन फोन कऽ के हमसब बजेलियै उनका जे सर ई एतऽ के स्थानीयवासी सब जे छै से मतलब सबसँ पहिले तऽ ई कार्यालयमे नहि रहै छै, अनुपस्थितिके बात बता रहल छै। से कार्यालयमे अपने सब कखन रहै छी कखन नहि रहै छी से एगो मालूम नहि चलै छै। हम सब मोटा मोटी 10:30 बजे से 4 बजे 5 बजे तक 6 बजे तक कार्यालय में उपस्थिति रहै छी। नहीं अपने के मन बुझाए तऽ अपने मीडिया कर्मी छियै, अपने अनुगमन कऽ के देख सकै छी। अखन जे ई युवा सब एते आदमी सब कहि रहल छै से एगो अनुपस्थिति अखनो हमसब एलियै तऽ ऑफिस में गाँवपालिका में अपने के गाँवपालिका में राहत वाला कार्यक्रम में एगो एमजीओ वाला छलखिन ने, वएह बदले छलियै, उनके कार्यक्रम में हम छलियै। अखन एतऽ जे कर्मचारी रहि जाइए अहाँके ऑफिस में, अहाँ बाहर कोनो कार्यक्रम में अहाँ जाइ छी बाहर तऽ उनका जानकारी करा देल जाय जे कोई भी आदमी अबै छै हमरा बारे में पूछै छी तऽ कमसँ कम सही जानकारी तऽ उनका तक पुगक चाही। सही जानकारी हम पूछि के गेल छलियै, कहि के गेल छलियै कार्यालय के सचिव के जे हम जाइ छी गाँवपालिका हम। अच्छा, दोसर बात ई सर, अब मुख्य बात ई कहऽ चाहै छी जे कल के बारे में जे ई बार बार बेर बेर आदमी सबके समस्या आबि रहल छै। सब कहि रहल अछि जे वार्ड अध्यक्ष जे छै से 20 गो कल एलै, अब 20 गो कल में से सर अथी जे छै से अपना जमीन में कल गाड़ि लेलकै, बाद बाकी कल गायब करि देलकै। एना छै कि जे कल 20 गो गड़ायल छै, बुझल गेलै। कल की है, आब आगाँमे जमीन है ओकरे आगाँमे गड़ायल छै, केकरो भीतर घरमे जाके नहि हमसब गाड़ले छी। कतऽ एहि 20 कल अहाँ एहि अहाँ वार्ड 3 वार्ड जी जी हम वार्ड नंबर 3 में 20 कल गाड़ले छियै। से सब आदमी ई कहि रहल छै जे वार्ड अध्यक्ष जी जे छै से विरोधी पार्टीके हमसब छियै, एहि टोलाके आदमीके खास कऽ कऽ कुछ मतलब जे हमरा वोट नहि देले ताहि लए तोरा जमीनमे कैला कल गाड़ि दियौ, तोरा कैला राहत दियौ, से बात कहि रहल छी। ई तऽ बहुत दुःखवला बात छै। ई सब गलत चीज है, ई सब अफवाह कऽ रहल है झूठे के। ई जे बात छै से सच बात छै? जी नहीं नहीं सच। मतलब एहि गाँवके जे एते आदमी बाजि रहल छै पूरे गाँव झूठ बाजि जी अभी के हिसाब से ई सब जे कहि रहल है से सब झूठे कहि रहल है। ई बात मतलब नहीं जी नहीं जी नहीं। राहत कथी कथी आयल छलै सर? राहत में अखनी तक राहत में अपने के अखनी तक रेड क्रॉस के मात्रे अलैया, रेड क्रॉस के पूर्ण क्षति वाला के वो पुलिस के रिपोर्ट देलकै, पूर्ण क्षति में अपने के बंटोलबा पर मिलली वो नहीं मिलली। जे आदमी अखनी अपने के कहलक ओकरा देहरियो पर पानि नहि गेल छै। एगो बात ई कहि रहल छी जे अहाँ तऽ ई कहलियै कि एतऽके स्थानीयवासी सबके तऽ अहाँ ई कहने छी जे सरकारी जमीन कतऽ हो जे कल गाड़तै, से बात जी नहीं। ई एहि जगह पर अपने शिव चौक पर जे रहै ने तऽ 2 गो एगो कल अखनो एहन गड़ैले छियै, कोनो दिन कल के जाके पत्थर से भरि दै छै, कोनो दिन डंटा खोलि के लए जाइ छै, लेकिन कल तऽ अहुओ नहि मन। अहाँके सर वार्डा कार्यालय के कल में अखन पानि आबि रहल है? जी जी आबि रहल है। अखनी चलै छै, कल चलै छै। अखनी 2 दिन पहिले काल्हि खाना ई अथी में पत्थर उथल धऽ देलकै। पूछै छै एतऽ के आदमी सबसँ, भाई ई वार्डा कार्यालय के जे कल है, बाहर के कल के बात छोड़ि कऽ, तो वार्डा कार्यालय के कल चले है अखन? नहीं चले है, नहीं चलल सर। ई 5-6 महीना से बंद है सर। तऽ ई आदमी जे छै से डायरेक्टे अहाँके प्रत्येक बातके जवाब दऽ रहल। एक हफ्ता पहिले हम एहिमे डंटा उंटा लगेली, अखनी फेर ओहिमे पत्थर धऽ देलकै, केना चलतै, फेर कतेक लगैली। दोसर राहत वाला बात सेहो आदमीके गाँवके कंप्लेन आबि रहल छै। अहाँ तऽ महिला सबके डायरेक्टे कहने छी जे तो सब हमरा वोट नहि देने छै, ताहि लऽ कऽ सब गलत बात बजैया। ई सब मतलब गलत जी, ओ जतेक बदलियै सब हमरा वोट देले है। ई जे छै वोट के यदि बात छै तऽ ओ आदमी सब जे कहै छै जे आब जे दोबारा जे ओ वोट मांगे एतै ने तो ओकरा सिखा देबै जे वोट देने छै कि नहि देने छै, से बात महिला सब कहि रहल। हाँ वही बात के वो अपने सब बुझतथिन जे की कहतथिन नहि कहतथिन से हम। ई जे छै सर अहाँ ई कहऽ चाहै छी जे एहि मतलब ई जे कल वाला जे समस्या छै अहाँ अपनामे कल गाड़ि लेने छियै, बाकीके कल बेच लेने छी, से एको कल बेचल नहि, एक सब कल ओकरा सबके देखा देबै, जतऽ जतऽ गाड़ल है ने सब देखब। सर अहाँ ई देखा सकै छी कतऽ कतऽ कल गाड़ने छी से? 3 जी नहीं, एको कल नहीं जा चाहे हम सब 3 नंबर में। कथी कहै छी? नंबर के संपत्ति 4 नंबर में जाके गाड़ आयल है। 3 नंबर के कल 4 नंबर, 4 नंबर में स्कूल 4 नंबर में पड़े, ओकर अथी बाउंड्री कैला देबै के 3 नंबर वार्ड से। ई जे छै सर से मानि लिअ अहाँके अपन आदमी 4 नंबर में पढ़ि रहल है तऽ 3 नंबर के बजट अहाँ 4 नंबर में खर्च जी जी नहीं। ई की होइ छै, ई की होइ छै, स्कूल जे साझा संपत्ति सबके है ने ओहि हिसाब से हेड सर कहलकै जे एगो हमरो सबके काज कऽ दिअ, तऽ हमसब गाँवपालिका से कोऑर्डिनेशन कऽ के तकर बाद ओ कंपाउंड वाल कऽ देलकै। कैला स्कूल सबके धियापुता पढ़ै छै ने, ओहि काजके लागी मात्र। मेन मुद्दा आबि रहल है एगो कल वाला एगो राहत वाला, बुझलियै सर? तऽ कल जे छै से कल में अनियमितता भेल है, पूरे गाँव एक स्वर में कहि रहल है जे कल जे छै से अहाँ मतलब अथी अपना जमीनमे गाड़लियै आ अपना जमीन में गाड़लियै कल आ बाद बाकी के कल के कतऽ बेपत्ता कऽ देलियै से अखन धरि गौआँ के सेहो नहि मालूम। जिने 20 कल एकरा सबके हम टाइम देले छलियै जे अहाँके जगह जगह जेहन जेहन गाड़लिन तेहन तेहन सब देखा देब। आब ई सब अपने के बोला लेलक, सबके हम ओहि दिन कहले रही जे जतऽ जतऽ कल है ने तऽ सब अहाँ सर कतऽ कतऽ गाड़ने छी कल से कहियौ तऽ एहि वार्ड में वार्ड 3 में कतऽ कतऽ कल जटियाहियो पर कल गरायली अपने के, तकर बाद ई साबी के 1 नंबर वार्ड है तहू में कल गरायली। खाली एहि बीच में कल के देखलियै नहि जरूरी नहि तऽ एहि के लऽ के छोड़ि देलियै, नहि तऽ सब जगह के गरायली। रोड कात में तऽ सर एको गो कल नजर नहि आयल। एहि बीच में नहि कहलियै जे नहि है, नहि तऽ ओहि जटियाहियो पर कल गरायल छै, एनहियो कल गरायल छै, सब तक कल गरायल है, एको कल अनियमितता नहि भेल है, से बात हम अपने के कहि दै छी। 20 गो कल सर अहाँ गना सकै छियै? कल गना देब 20। चलू तऽ गना दियौ, एक बेर देखाइए दियौ, जनतो देख लेतै ने कोन कल है से। चलू लड़का सबके जे 20 कल हम अहाँके देखा देब से। हँ तऽ देखा दियौ ने सर, अखन देख लेबै हमसब। चलू हमहूँ सब देखबै। चलू ना हम देखा दै छी। जे कहि रहल छी 20 गो कल गाड़ने छी, बात सच छै? कोइया गाड़लकै या हमरा सबके पता नहि अब गाड़लकै कौआ, कौआ गाड़ल जानकारी नहीं अब अभी तक कि कोई एको गो कल कहीं नहीं गड़ायल है, हम सब जे है से कहीं नहीं देखे छियै। अपना जमीन में कानून गाड़ने छै जी, अपना कल जमीन में हमरो जानकारी है कि अपना जमीन में खुद गाड़ लेने हैं, से जानकारी है हमारा। दर्शक मित्र ई देखली जे वास्तव में वार्ड अध्यक्ष के कहली हमसब जे गना दिए 20 गो कल कहाँ गाड़ने छी अहाँ, तऽ ओ अखन जे छै से अनेक बहाना से जे छै नहि से देखा नहि सकै छथिन, तऽ ओ जाय लए तैयार नहि भऽ रहल छथिन। हुनकासँ बात कऽ कऽ तकर बादमे ओ अपना जमीनमे जे एगो कल गाड़ने छथिन से हमसब देखऽ जेबै जे ई वार्डमे 20 गो कल गड़ायल छै। देखियौ सर, हमरा वार्डमे 3 नंबर ने से 6 गो हमरा ओन्ने छिपौलिया टोल राम जानकी टोल 6 गो हमरा वार्ड में गेल है, टोले टोले है गरायल, बुझल गेलै। तऽ एन्नी के टोला के तऽ एन्नी के कहते ने, एन्नी के आदमी सब तऽ डायरेक्ट कहि रहल है नहि गरायल छै। नहि हमरा वार्ड नहि गरायल हब। कै गो कल गरायल है? 5-6 टा। 5-6 टा। तकर बाद में औरो कतौ गरायल है, एन्हरो गरायल छै। एन्नी के सदस्य बोलते ने कि सबका पूरा गाँव के हम ही बोललू। अहाँ वार्ड में गरायल है? हाँ। आ देख एगो बात इहो हम कहल जाइ छै एने कमरा ने कि एते जे जनता सब जे कहै छथिन से बाढ़ि पीड़ित के नहि दै है, तऽ हम हाकिम सबके सर सबके इहो कहै छियै कि जनता के हमरा जे सामान अबै है हम अपना वार्ड अध्यक्ष के कि हमरो सबके बात अहाँके कहै छी से कह के जे अबै से बाँटि दियौ। कहै छियै तऽ 25 गो कि 50 गो कल अलै, कल अलै तऽ एको गो कौआ नहीं गाड़ने, कौआ नहीं ओ कल गाड़ने। आ ओ कल अभी सब बेच के खा गेलै कि अपने अपने घरे गाड़ि लेलकै। सुनै छी कि अपने अपने घरे गाड़ने हवे सब कल, ई बात ध्रुव सत्य है। उएह देखऽ जा रहल छी। हाँ, वो अपने अपने घरे गाड़ने है, कोई गाछी में गाड़ने है, कोई बाड़ी में गाड़ने है। देखा जा रहल छी जे वार्डाध्यक्ष खुद अपना जमीन में कल गाड़ने छै और 2 गो 3 गो कल गाड़ने छै अपने आदमी के, से सब देखा जा रहल छी हमसब। दर्शक मित्र अखन हमसब देखा जा रहल छी जे वार्डाध्यक्ष जे अपना घरारी पर जे कल गाड़ने छै से देखा जा रहल छी अखन। ई सब एतऽ पिपरा गाँवपालिका वार्ड 3 के युवा सब लगाइत बच्चा सब सेहो छै, बुजुर्ग सब सेहो छथिन, तऽ ओ हमसब देखा जा रहल छी जे अपना जमीनमे कल गाड़ने छै से बात। दर्शक मित्र ई देख लियौ अखन जे छै से रियलिटी अपने सब देख रहल छियै जे पिपरा गाँवपालिका वार्ड 3 के वार्डाध्यक्ष अपना व्यक्तिगत घरारी पर कल गाड़ने छै। जे सरकार दिससँ कल जनताके देबय लए अबै छै से कल अपना जमीनके भीतरमे गाड़ि कऽ आ घेर लेने छै आ एतऽके स्थानीयवासीके जे छै से एगो पानि पीबऽ धरि नहि जाय दै छै ओहि कल पर। वार्ड 3 के वार्डाध्यक्ष अपना घरारी पर कोन तरह कल गाड़ने छै आ बाद बाकी कल कतऽ गेलै से जनताके अखन धरि कानो कान खबर नहि छै। जनता बौआले के बौआले रहि गेलै। या एतऽ धरि जे अथी पानि पीबऽ लए जनताके सेहो ओहिपर जाके परमिशन नहि छै जे जनता जाकऽ कमसँ कम पानि पीतै। टटिया गाड़ने हवे हम लोग के पानि पीलो ओहि फसल अबै छी, कहीं ओहि फसल अबै छी। वार्डाध्यक्ष के हाँ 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 अपना भीतर गाड़ि लेने, भीतर गाड़ि लेने। दर्शक बहिन तऽ ई देख सकै छी एतऽ के जे आदमी सब छै से कते आक्रोशित छै जे एगो पानिओ पीबऽ लए नहि जाय दै छै एतऽ के स्थानीय आदमी सबके। तऽ अपना जमीनमे कल गाड़ने है, कल गड़ल की कहल कि पानि पियब, जनता पानि पीतै, आ की कहल कि अपना जमीनमे कल गाड़ि के टाट लगा देने जनता के सबके अथी करै छै। मतलब कल गाड़ि के घेर लेलकै अहाँ सब, घेर लेलकै, नहि नहि कोइ पानि पीबे सकी। अपना भाई के सेहो कल देने छथिन, अपना जमीनमे सेहो कल गाड़ि लेने छथिन। तऽ एहि किसिमसँ जे छै से गाँवके आदमी जे छै से प्रत्येक दिससँ सब दिन जे छै जे शोषित होइत आबि रहल छै। आ ई पाछाँ जे देख रहल छी अपनेके युवा सबके भीड़, तकरा हिनका सबके एहि चीजके जे छै से एकदम चोट लागल छै मनमे। पूरे गाँव जे छै आक्रोशित छै। ककरो जे छै से कोनो तरहके अपनेके वार्ड दिससँ जे छै से जे सहयोग होबऽ चाही से कोनो सहयोग नहि भेट रहल छै। तऽ एहन अवस्था एहि गाँवपालिकाके छै। कलके वाला जे समस्या छलै से वास्तवमे वार्ड अध्यक्ष जी जे कमी कमजोरी जे पूरे गाँवसँ प्रमाणित भऽ रहल अछि से कमी कमजोरी आगाँ नहि होइत, ताहि विषयमे एगो जे बाजि रहल छथि। हमरा सबके अगर कमी कमजोरी बुझाइ छै तऽ आब आबऽवला समयमे जे कलके योजना रखबै तऽ बौए सबके पुछबै कोइन कोइन गरायब तहन तहन बौएके हिसाबसँ गरा देबै, कमी कमजोरी नहि होतै। दोसर कोनो समस्या? कोनो समस्या, कोनो समस्या नहि होतै। वार्ड कार्यालय अपन काम निष्ठा से एकदम निष्ठा से कऽ रहल छी, अखनो कऽ रहल छी, कखनियो करबै। हिनका सबके 12 बजे रातिमे हमरा से जरूरी पड़तै तऽ हम तैयार छियै, वचन दऽ रहल छी अपनेके। आदरणीय दर्शक वृन्द, तऽ ई छलैए पिपरा गाउँपालिका वार्ड 3 के वार्ड अध्यक्ष जी छलखिन किशोरी शाह जी। ई जे छै से बहुत अनियमितता वाला बात एलै, पूरे गाँवसँ जे प्रमाणित भऽ रहल छै जे कल वाला बात एलै से कतहु कतहु कल गाड़ल गेल छै, लेकिन जे हिनकासँ क्लोज छै, हिनका सरोकारमे, हिनका जे सहयोगमे छै, ओहन आदमी सबके व्यक्तिगत जमीनमे सेहो कल गाड़ल गेलै। तऽ ई अवस्था प्रत्येक जे छै से गाँववासी सबके नजरमे सेहो एलै आ ओसब एहिके एतऽके स्थानीय युवा महिला जते भी आदमी छै पुरुष से सब एहि चीजके विरोधमे बजलखिन। तऽ आइ हमसब आबिके जनलियै तऽ आगाँसँ ई कमी कमजोरी नहि हेतै ताहिके प्रतिबद्धता अखन जनलखिन हेँ। प्रत्येक युवासँ कोनो काम हेतै तऽ आब ओहिमे युवाके जरूर सहभागी करतै से वचन देलखिन हेँ। बेस, तऽ आइके लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रियलिटी चेकक विषयमे कोनो प्रतिक्रिया छै तऽ realitycheck.apantv@gmail.com में ईमेल कऽ सकै छी वा फोन नंबर 041 530 601 में फोन सेहो कऽ सकै छी। रियलिटी चेकमे अपन टेलीविजनक रियल नजर रहबे करत, तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।